अयौ देखै छियै खेनाइ के दशा की केलकै हँ। हँ, खेनाइ छोड़ि छाड़ि कऽ तकर बाद अथी जे करै छै, ई हम नाटक जे करै छै। कतऽसँ मुर्गा खुएबै, माछ खुएबै मुर्गा लेल? नेंगराके नाम देखलकै बनैत आ तखन से आबिकऽ नाटक केने छै। हमरा सङ्गमे छै एगो रुपैआ? हँ, तऽ आबै छै ने तखन, तखन तऽ किछो नहि बजलियै। एखन अहाँके खाली जा तक कहबै नहि, आबै छै तखन बजबै छी। नहि बतेबै तऽ हमरा माथा पर चढ़ले रहत। किया आब नहि आब अंगना किया? नहि है, अंगना नहि है। सएह तऽ तखन गेलियै खाना हाँ, तऽ खाय कर लए। फर कऽ के शिकायत केलियै ने हमर सएह तऽ एगो करब दूगो ने मुर्गा खायब, टंगरी मुर्गा घीच घीच कऽ। हँ हाँ, तऽ अहाँके मन खुशी होइए ने? हमर मोन एगो मे दूगो लगा हमर के मोन बोलै छै खुशिये ने। रहत। एनाहिते कुत्ता सब सिंघानी लेबै दोसर दोसर के अंगना मे, बुझलियै? हाँ, तऽ ज्यादा बोलू नहि, अभी चावले फेकलू हँ। ओकरा देखियौ ने फेक कऽ, आब देखियौ ने फेक कऽ। हाँ, तऽ देखब ने, शाम में बात पता चलि जायत ने। जाउ ने जब अपने बर्तन कमाउ उर्तन ने। फोड़ब ने तब पता देने चलत। छियै ने, कए गो बर्तन खरीद के आनि के देने छियै? है, हम देन छी या नहि देन छी? हाँ, गुस्सा रहत तऽ तहन फोड़बे की? करब। आइ गुस्सा रहत तऽ हमहूँ अहाँके कपार के फोड़ि देब, हमहूँ फोड़ि देब कपार के। मुर्गा लेल अहाँके एक हाँ? हफ्ता से बोलि रहल छी, आँय? जाउ ने कमाए कऽ आनियौ ने मुर्गा। दोसरा के देखै छी तऽ खाइ छी लगा एक सब दिन दालि भात सब्जी, दालि दोसर भात सब्जी काम खा पर छै के। तऽ खेतै नहि, अहाँ जे निठल्ला रहतै से कतऽसँ हाँ, खेतै दोसर के ऊपर? हाँ, तऽ हमर भाय जेना का भेजबे नहि करे भाय पैसा। अहीं लेल यऽ, अहीं लेल भाय यऽ, आब बिसरि जाइयौ। हाँ, भाय तऽ के। मती तऽ माय लेल बुझलियै? छै, मती तऽ मारबै माय ने, लेल छै। अपना घर वाला के मारने छी, अहाँके मारलहुँ हँ? हमर हँ? हमर किया नहि मारबै? अहाँ पर लुटाबै अहाँके दिया तऽ बड़ नीक। हँ, आ खाली एक हाँ, ढिलाई तऽ कऽ अपना दिअ, जेना जेना मोन हँसी होय तेना लागैए। तेना खा लै छी चोरा के। खायब ने। आ हमरा घरवला बेरमे कमाइ अहाँके खाइ छी। आँती उठे लगैए। अहाँके आँती उठैए? हाँ। अहाँके पूरा खानदानके आँती उठे, हमरा पूरा कथीके खानदान आँती पे हमरा उठे? नहि हँ? जाउ, कहि दै छी। नहि जाउ जे अपन, नहि तऽ बाप मरि गेल ने तऽ आँती उठते हाँ। उठते माय मरि गेल। कहि दै छी ने, उल्टा पुल्टा बोलू उल्टा नहि, पुल्टा भैया के बाजब कहि ने। देबै। ठकाइयो के भैया के। अहाँ हमरा कहब, छोड़ि देब अहाँके? हँ? मुर्गा लेल कहै छी तऽ बस। मुर्गा खेती, मुर्गे एहन बीमारी कऽ देबो पेटमे अभिया साँझसँ। हाँ, तऽ शाममे पता चलत, शाममे पता चलत कथी ने। पता चलत यौ? की करब? काल्हि तक हमर माय छल जिन्दा तऽ रोज खाइ छलै मुर्गा। माय छल आइ जिन्दा हमरा तऽ दुख माय दै संग छियै, किया चलि दुख गेलहुँ? दै छियै हमरा। माय छल जिन्दा तऽ चलि जेतौ माय एक साथ, किया की कहलहुँ? अहाँ चलि जैतियै, अहाँ चलि अहाँ जैतियै। चलि जेतौ ने जे खूब दैते माय, जिन्दो दैते छल, मरलो माय ओतऽ दैते सारा। बहस केने माने मुर्गा लेल अहाँके कहि दै छी तऽ पहाड़ टूटे लगे ने। हँ, तऽ टूटत नहि पहाड़? जौन कहै छी कमाए कऽ, अपना मे हुल्ली लागल लेकिन लतबा नहि हाथ पैर। हाँ, तऽ कमायब तऽ ले लेबै पैसा ने। अपन रुपैआ अपने पास राखू, ठोकबो नहि करब अहाँके रुपैआ। हाँ, तऽ देबो नहि करब आब। ठोकबो नहि पैसा करब। देबो नहि करब, एहन चालि चलन रहत। हमर घरवला अपने कमाइते नहि छै, तऽ अहाँके पैसा लेल हम कनै? हाँ, हमहूँ कमाइ छी तऽ देतू हाँ, अहाँके एहन। नहि चाही हाँ, अहाँके तऽ कमाइ। थोड़ मुड़ अहाँके ठीक हइए कमाइ ने। पर आगि लागे, लुत्ती लागे, हमरा कोनो हाँ, जरूरत नहि। जाउ ने लुतिये लगा। हाँ। देखियौ केना जाइ छै दोस्त के साथ में। हाँ, तऽ जाउ ने दोस्त के कमेबै साथ आ रहब। रोज खेबै होटल में तऽ मुर्गा। जाउ ने रोज होटल, देखै छी हम एहन कतेक हाँ, तऽ कतेक देखियौ दिन केना होटलमे खाइ ललचाबै छी। छी। हाँ, एनाहिते लोकके मुँह रहै छै ने चमड़ाके जुबान, तऽ लोक कुछ भरिगर भरिगर बाजै छै। जेना जेना है मौगी ने? सबके देखै छै ने, तेना तेना करै हाँ, छै। नहि करब। पहिले तऽ नहि अहाँ छलियै, से पूछि आब कऽ केना बिगड़ि गेलियै। अहाँ से पूछि कऽ करब।